हम केहन राइटर छियै लिखत लिखत लीड टूटि गेलै मगर तोरा बुते एकोटा गीत हिट नहि भेलै। ए, हम तऽ कंठ फाड़ि के गीत गबिते छियै। देख, एना नहि हेतौ, स्केल के कनिका बढ़ाब, मधुर आवाज में गाब, तब ने हेतै। ए, हे हम घर से निकल का अंग हंग, हे बाहर जाका अंग हंग, हाँ गेलौं हाट बाजार, कहाँ साहब गई छौरी भेटल बीच बाजार, हे हमरा लागी गेल प्यार के बोखार, हमरा लागी गेल प्यार के बोखार। केहन लगला? एहन एहन गीत मार्केट में देबह ना तो चट्टे हिट हो जेबह, बुझला ने? हाँ, अहिना प्रैक्टिस करै छी। करो ना। तऽ बैठा ना, कहै छियै, बड़ा जालीदार बा तोहार कुर्ती, टिंडुल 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 टिंडुल। खोल ले गया बनथी चुम्मा के दोकान। ये राखू तो, ई मोरकी वाला लगे हमरे कुछो कहे, राखू। खोल ले गया गो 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 बनथी आ चुम्मा के दोकान। रे तोर फुट्टा, तोरा घर में माई महतारी नहीं हो? माय महतारी है, लेकिन गीत सुना वाला दुलारी प्यारी नहीं है। लाज नहीं है चुकनियो। अहाँ के जिसके लिए ना तो की केली रे? अहाँ के लुक देख के, अहाँ के ड्रेस देख के गीत याद आबि गेल। गाओ गाओ। हाँ, गाओ ता। हाय रे हाय बनठी तू कहाँ जाई छे, के बनठी तू कहाँ जाई छे, लाभर के संग बतियाई जाई छे, लाभर के संग बतियाई जाई छे। ए, एकटा बात हमरो फुरा ले। कथी? एकटा बात कहू? कथी? अहाँ के लुक कप देख के जे हमरा लगे है, मन करे कि चन्ना के चोगेटा धऽ दी, बुझलियै ना? तू बंठा अन्ना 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 जे डार लचका दी तो डार तोड़ देबो। हाँ, बुझले कि ना? और गप्पे हमर लुकअप देख ना केहन सुंदर छी। आ सरहा पोसबौगे, पारा पोसबौगे, गे बंठी तोरा पाछा पाछा ढाही मारतौगे। आय हो, तू जे एहन एहन गीत गबह तऽ मार्केट में चट्टे हिट भऽ जेबह। देखी ना केहन रोमांटिक गीत दै छी, के बाजी हिट। देखी, रोमांटिक गीत आबऽ के कारण की है? लुक अप, लुक। वो तो बैठ फेर लुक देख देख के गीत तऽ गाबै। मरियो लगे ने। आ कहिया आबिया, गो अबिया, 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 अबिया। रुका, पहले सरहा परावला के लाइन लिखा दे मुखरा। लिख लेना। कथी कहे? सरहा पोसबोगे, पारा पोसबोगे, आ तो जे हीरिंग भीरिंग करबे पाछा ढाही मारतोगे। हाँ, आब आब देखी ना गर्दा उड़ा देबे की, गर्दा उड़ा देबे। की कहू ये दीदी, हम तऽ पैसा उठबै लए जाइ छी, हमरा समस्ये बड़ लागैत रहैया। कथी भेलै कनी? ओहि कनी मनी पैसा पठा दै, अहाँके था नहीं है से गप। मलेशिया में जे रखना है एकटा के, उहे मौगी पैसा पठबै गिन गुत के। आ की कहू, जे महीना ओकरा सैलरी उठै छै ना, हथियाइए लै है, सब पैसा चपुत लै है। की करबै कनिया, जे भेजे ओहिमे गुजारा कर ला, ओ नहीं भेटतै तऽ कतऽ से करबै? देखी ना वो वाला गीत। दीदी, हमर मर्दमे खराब है। अरे मगने रहिए गोरा मोरा भेट गेलै करी कभी, हमरा किस्मत में लिखल रहैये लड़की। जेबै कतऽ? हम बुझै छियै दीदी, एना सुनू ना, हम बुझै छियै, हमरो मर्दबा नहि जिसकाबैत होतै ककरो आरो। आ गोरकी पता रखी गे, ओ मारे गुललवो जियरा उरी उरी जा। ए, एकटा चप्पल उठा के मारबै ने तऽ उड़ी उड़ी उमर जेबै तू फेनो। चाहे गोली मार द चाहे काट दो तलवार से, हम डराइब ना हो करी कभी के प्यार से। प्यार करिए। हैं? प्यार करिए। प्यार करबै? हाँ। प्यार करू अहाँ खुल्ला खुल्ला, ककरो से नहीं डरू, आ गोरकी दिस नहीं ताकू, कर किया हमरे पर हम मारू। ए दीदी, एने सुन। ए दीदी, एहन एहन थोड़ा के जे नहीं सुधारबै ना तऽ एहने 17 के जिसकाबैत रहतै। अहूँके देवर तऽ एहने करि कऽ ने फुसिया लगे एगो छौड़ी के। रे, हमरा बुझाइया ई गीत एकरा पसीन आबि गेलै, आब हम सिंगर बनि गेलियो। एहने एहने गीत गाबै तब ने मार्केट में फैलतै। हाँ। हाँ। कभी कभी मुँह वाली कुर्ता जाली दा, गोरकी के मुँह सुगर खाली दा, हे गोरकी सुरबाल कुर्ता जाली दा। क्या लगलो गीत? बड़ नीक है। नीक लगला? बड़ नीक। हे, ई गीत हम ही लिखने छियै बड़ी प्यार से। ए, ई गीत के सारा दुआरे नहीं ये दीदी एन्ना देखू ई है एन्ना के एन्ना के ई जमाना थोड़ी सुधरे वाला है बड़की कारी के बाबा सिंगर सिंगर बनते सिंगर हमरा गलत ने समझू हम हिट हुआ के लागी लुक पा गीत गेलिए या त एना ला ना तो फिट कर दै छी फिट हां गायक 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 बनबे अगर खसो चाही का केला मार छकरा कथी भेलै कथी होतै गायक के भूत सवार है कि गोरकिया करे के भी करे है हमरा सब के देख के के असर दे असर दे गीत गा के डिस्कवर चले नहीं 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 हम गायक बनै छी गायक बनै गायक बन छै गायक हैं बाप के त दू बीघा बेच देलही गायक बने के चक्कर में और जे बचल सेहो बेचबे भी हैं लेखक ई है ई ई हो लेखक हाँ, ई लेखक लिखै है है। पर तू तकर मुंहे फाटि जेतै लेखक बने हैं आइयो यही के गांव के छी हाँ ए दुनू आवारा लुच्चा है गायक बने के जैसे भूत एकरा सवार भऽ गेल है बाप के जम्मे संपत्ति बिसा देलकै जते घर में रुपया रहे सब उड़ा देलकै मतारी के गहना तक बेच लेलकै जमीन बेचवा देलकै आइ तक गायक नहीं बनि सकली सब ओते चीज सब कुछ करिए देला बेचिए देला त गायक के ने बनला त आब तू गायक की बनबे आब तू गायक की बनबे दियौ ने दियौ ने दू चारि एहन दियौ ने फिर देली त आइ दिन से मुंह संभाल कर रही हां आ सुन लियो ना तेतने मार मार लियो गर्दन काट देबो हां ओ भैया हम कुछो नहीं केलिए या मात्र लुकअप देख के कनिका गीत गुनगुना देलिए या तऽ लुकअप देख के गीत जे गुनगुनलियै तऽ घरे बैठ जइहा घरे में गीत गुनगुनै है हाँ। ई रास्ता पेड़ा लुकअप देख के गुनगुनेबही तऽ एहन मुका लगबे करतौ ओ भैया तू बात नहीं बुझे छ यहने ने रोड आर पर गीत गबै ने हाँ। तो आइडिया मिल जाए हमरा आइडिया मिल जाए लिखै के लिखै के हाँ तू नहीं त दियो ना दियो ना आइडिया मिल जाए आइडिया मिल जाए हैं? बाबा हे ई गाँव के फालतू लड़का है सब बुझलियै हां जाओ अहाँ सब अपना अपना घर जाओ आ एहन एहन के देखै छी ने तू अपन मुंह फाड़ि फाड़ि के गबैत रहू तकबे नहि गायक बनते बनते मर जेबा ठीक छै जाइ छी जाओ। चलू ये दीदी बेवकूफ कहाँ के इएह सब हेतै गाँव के नाकन कटबौते।